मैंने दिल तो तुम्ही को दिया है, मैंने प्यार तुम्ही से किया है। सब लकड़ी काठी लऽ गेलै उठा के। लड़ही नहीं है ना तऽ लऽ नहि जैतौ। आँय, तोरा ओहे दिन कहलियौ। बर्तन चल मजलै? तब। हाँ, बर्तन आर माजि लेलियौ, घरमे झाड़ू लगा देलियौ, राख निकालि लेलियौ, अभी बाहर दै छियौ। माय गे। हाँ। कहलियौ कि आइ हटिया पर जेबो हम। हटिया पर की करऽ जइबी? हम आलू जेबो। प्याज आनले छी? नहि, आलू प्याज आर नहि आनबो। हम हटिया पर जेबो, सुन ने। की करऽ जइबी? कॉफी खाय लए जेबै। फोफी खाय लए जाइ छै आ बच्चा रहि गेली तो। तोरा अपना नहि बुझाइ छौ? आब सियान भऽ गेलै तो। सुन ने माय, देखी, जा अपना गाँवमे छी, तोरा लगन छौ तब ने हटिया बाजार करबै। आ ओ अपना गाँवके हटिया छै, ताहि दुआरे ने जाइ छै, आन गाँव थोड़ी ने जेबै के। तऽ जो, जल्दी चलि अइहे। ओहो छोरी सब रहै छै, मनसुखिया हमरा नहि छौ? दोसर के देखा देखी नहि करऽ के यऽ। हम की छी, तो की रहबे, से हमरा देखऽ के यऽ। की बात छै? की कहै छै ई? हटिया जेतै, किछु किछु लेबऽ के छै। हटिया? सब दिन हटिया पटिया किया करैत रहै छी? की छै हटिया पर गे? वएह समझबैत बुझबै छलियै कि समय बेरा खराब छै। आपको सब काम खराब। अरे, खरीदारी लोग करै छै कोनो दुकान मे तऽ कोनो बढ़िया मे केलक, एक बेर 2 महीना मे केलक, एक महीना मे केलक, हरदम जा हटिया- दियौ ने, चॉप मुरही कचरी फोफी खाय के मन होइ छै तऽ कोनो शॉपिंग करऽ जा रहल छी जे जल्दी अभिये कहलियै। कमैनी जे धानमे कलकै आ जनके 4 टाके पाइए रख लेलियै। आ दू बेर रहलैए, घुर के चलि गेलै। हमरा लग पाइ छै जे दियै? नहि छै तऽ देबे करबै, नहि देबै से? आ जखन हम एक बेर ओकर सब घर भरि दै छियै, मदद कए दै छियै, तखन की होइ छै? से नहि बुझै छै ओसभ। जाउ ने, पाइ तऽ हिसाब कऽ देबै, जाउ। पाइ हिसाब ओते थोड़े हेतै, किछु तऽ बकाया रहिए जेतै। जाउ ने। थोड़ तऽ बहुत जे दऽ दै छियै। किछो तऽ दऽ देबै। कतऽ रहि गेल पता नहि। आइ एतै ने तऽ कहबै घुमै लए लऽ चलै लए। जानू। मनु, सुन ना। की? चल हटिया। तोरा खाली हटिए घूमे के मन करतौ। जानै छी, तू जे फोफी खिया कऽ हमरा पटेली रे, से फोफी हमरा याद आबै। अरे, ओहि समय में अनजान रहिए, आब जान पहचान के भऽ गेलियै ने। दुनू गोटा हटिया जेबै तऽ गाँव घरके लोक सब देख लेतौ तऽ कहतौ ने जे कोन छोरा साथे घूमै छलै। कोई नहीं किछु कहते। हम रहबै फोफी दोकान पर तऽ तू रही चॉप के दोकान पर। अच्छा। दुनू आदमी कनखी मटकी चलैत रहतै एकदम से। ओ सब छोड़ आ, लेकिन तू बहुत सुंदर लागि रहल छै, क्यूट लागि रहल छै, की बात है? दूर जो। जानै छियै, हम अपना मम्मी के कहली कि हम फोफी खेले आबै छी हटिया पर से। तू बात नहि ने घुमा, दिमाग हमर खराब नहि कर। की घुमा? हमरा मन केना दुन करै। मन केना नहीं करै छै? बुखार आर लागि गेलो? बोखार नहि लागे है, देखी। देह तऽ तोरा ठंडे छौ। केना हम तोरा कहियो? तऽ की हमर भेल? दिल के फीलिंग समझ। देखी, हमर दिल धक धक कर रहल है, कहि रहल है। ओ, हम समझ गेलियै, यानी कि तू हमरो से ज्यादा प्यार करै छै हमरा से, ताहि दुआरे हमरा लग आबिते तोहर दिल धड़कऽ लगै छै। ने। से बात नहि है। तऽ? जखनी तू आबै छी ने तऽ हमर मोन केना दुन करैत रहै। ओ, हम समझ गेली, समझ गेलियै। जे आरो लड़की सब जाकऽ गाछ हिलाबै छै, ओ वाला तरह होइ छै। बस, आब तू समझली ने, तऽ बस इहे हम चाहै छी। आखिर देखी, छुप सुन। देख, एक बात सुनी, इधर सुन ने। बोल ने। छुप छुप के हम तो मिलै छियै, लेकिन अखन तक कुछो नहि केलियै हँ। देखिए, हम करबो नहि करबो तोरा संगे, एहि लऽ कऽ नहि करबो कि जब तक हमरा संगे शादी नहि करबिही, तऽ शादीसँ पहिले ई सब काम केनाइ गलत बात। किएकि देखी, लड़कीके ने जे एक बेर सम्पर्क करि लै छै ने, उहे ओकर ओरिजिनल पति होइ छै। ताहि दुआरे हम भगवानसँ कसम खयने छियै, जे हमरा माँगमे सिन्दूर डालतै, उहे हमर पति बनतै हमेशा हमेशाके लेल, आओर उहे हमरा छू सकै छै अङ्ग अङ्ग। बस इहे बात लए तू मतलब अथी करै छी? अगर मान ली कि हम तोर मांग भरि दियौ तऽ? देखी, मांग भरि देबही तू तऽ तोरा से तऽ शादी भऽ जेतै, तू हमर पति भऽ जेबही। तकर बाद तू तऽ सब तोहर कुछ तऽ करबी पूरा ने? तोहर पूरा अधिकार छौ हमरा पर। तब तऽ सब कुछ करबी ने हमरा साथे? देखी, अरे पतिएके तऽ एक अधिकार होइ छै पत्नी पर, जो हर कुछ करि सकै छै, आओर बाद बाकीके अगर कोइ ककरो संग गलत करै छै ने, तऽ मनके बहस छै, ठीक ने? चल तऽ बुझी कि आइके बाद हम तोर पति आ तू हमर पत्नी। तऽ तू हमरा शादी करबी? शादी की, अखन हम तोर मांग भरबो। हाँ। यानी तू लइए के आयल छी की? पूरा बंदोबस्त के साथ। सुन ना। हाँ। लेकिन एना शादी केना अच्छा बात नहि छै ने। देखी, अब भऽ गेल नाटक शुरू। तू कहली आब हमरा से शादी करबही तब सब कुछ हम करे देबू, तऽ आब तऽ शादी कर कऽ दे, कऽ लै छै ने, तकर बाद तू देखिए, एना तू बाट पर हमरा सिनूर देबही, आओर बाटे पर रखने रहबही तऽ से नहि होइ छै। सिन्दूरके मतलब होइ छै शादी कऽ के अपना घर बहु बना के लऽ जाइ छै। अरे कोई बात नहीं, मन ही मन तू हमर पत्नी बनि जा, हम तोहर पति बनि जेबै। आओर अच्छा कुछ? तऽ फेर हम तोरा साथ केना रहबो हमेशा? साथ नहीं रहबै, भले अलग अलग रहबै, लेकिन भेंट मुलाकात करैत हेबै ने, जेना पति पत्नी एक दूसरे से मिले तेना मिलब। नहि, तू हमरा से वादा कर जे अगर हमरा मांग भरबही तऽ तू अपना घरे लऽ जेबही। अरे अपना घरे लऽ चलबौ, तू घबरा के ला छी। ठीक छै। आब तू हमर पति भऽ गेलियै, हम तोहर पत्नी भऽ गेलियै। बस तऽ आब तऽ कुछ करि सकै छियै ने? कुछे नहि, सब कुछ करि सकै छी। आब पूरा अधिकार तोहर भऽ गेलौ हमरा ऊपर आओर हमर पूरा अधिकार भऽ गेलै आब तोरा ऊपर। तऽ चल आब आबै छी झाड़ीमे मिलके। कथी करै छथिन? जरना सरियाबै छथिन? हाँ, बैस ने। केला गाछ नहि कटेलखिन हँ विदा बीच बैस कऽ? जरना पहिले वाला राखल छलियै बाड़ी में, सब तऽ लऽ गेली, उठा गेली अब तऽ। बैसत नहि हो, अपने काजे करती। काज की करी? केना केना एलियै? केना केना एबै, काम लगै छै तहने ने अबै छै। घरमे देखै छथिन कते काज। हमरा गरीब आदमी से कोन काज लगतै ककरा? केहन बात कहै छथिन गरीब आदमी से? के धनिक छै? हम धनिक छी आँय कि हमहूँ तऽ हमरा से गरीबे नीक छी ने, घर दुआर इएह ने रहब। हमरा तऽ देखै छी घर दुआर नहि रहै वाला छै, ताहिसँ की से कहू? चाय बना दी? नहि, चाय नहि बना। एगो बात कहै छियनि, बुझलखिन? शनिचरी तऽ आब जवान भऽ गेल। हाँ। आँय बेटी धन वएह अहिना ने। देखते देखते जवान भऽ जाइ छै, की करबै? तऽ हमर जे फेकना बौआ छथिन, हाँ, बुझलखिन, देखलखिन जे बियाह भेलै आ कनिया चलि गेलै। हाँ, हुनको साथे तऽ बहुत बुरा भेलै। वएह ने, केहन बुरा भेलै। घर तर बसले नहि, बससँ पहिने उजड़ि गेलै। एगो नाम भऽ गेलै जे बियाह भेलै, बुझे सुख परापति तऽ किछु नहि भेलै, किछो भेलै ओकरासँ? किछु नहि। तेनाहिते तऽ कहलियै ने कि अपने बुचिया सब बियाह कऽ दैतथिन तऽ नीक रहितै ने। अब इहे दिन हमरा घटि गेल छै। बड़ा नेयार कैलिए कह कि अहाँ अपना बेटी, कुमार बार बेटी के से हमरा दूती देवर से बियाह करा दी। जखन तऽ कहै लए दोती भऽ गेलै, इहो देखलखिन कए दिन कहिनो कनिया दाना नहि रहलै। अहाँके। आँय? दोसर के जाय जन्मल के जाय जन्मल नहीं बुझै छी अहाँ। देखू ने, जाय जन्मल बुझली? के की भेलै? नीक बात कहलियनि तऽ खराब ना लागि गरीब छी तऽ की, ना गरीब छी तऽ की, दूती तूती से कह देबै हम अपना बेटी के बियाह। गरीब छथिन दू कट्ठा कट्ठा हम बेच नहीं सकै छियै। बियाह के भेलै से तऽ सब बुझलकै। आँय? गरीब छी लेकिन, गरीब छी लेकिन एतबो गरीब नहीं छी कि ककरो पाँचो दिन बियाह के नहि भेलै, ओ कनिया भागि गेलै, रहबो नहि केलै। नहीं रहलै तऽ दूती कहा गेलै ना? तऽ दूती तऽ कहाइए गेलै। दूती कहा गेलै तऽ के की भऽ सोच गेलै? के अहाँ कहै दियै से ने कहू। नहि कहै छी, एतबो दिन नहीं घटल छी। अरे दिन घटल घर पर खबरी छै, एकर मतलब ई नहीं छी कि दूती तूती से अपना बेटी के बियाह करा दी। हाँ? हुनका तऽ एनाहिते कोनो बात हमर कहै तऽ छै, भूसल के बेटी के चल जाऊ दूती मनसा से बियाह करे ने कहै के बेटी छी। छै नहि, आ ओ बुढ़वा भऽ गेल छै। अहाँके अपना नैहरा के बहिन तहिन नहीं है, करा ना दियौ। हमरा की, हमरा फेकना बौआ के, जखना बौआ के। जखना बौआ, नहि कहै फेकना छी। बौआ के कर हरदम तऽ लोले के बड़ी हाँ तऽ उठै छै। हाँ तऽ बड़ी आइ नहीं दुआरे बाजै छी। अंगना घर बड़ी मे नहीं, रहै छै, सुप्पत बाजै छी, सुप्पत सुप्पत बाजै छी। सुप्पत अहाँ जकाँ लहरा नहि लगेने फिरै छी। नहि चलि जाउ से कहि दै छी। कोठा वाला कऽ लिअ, देखबन हमहूँ बैठ कऽ जे दू कट्ठा बेचबै आ भर गाँव के खुआ देबै आ कऽ देबै नीक कोठा वाला घर आ हिप्पी वाला बर। हिप्पी वाला बर हाँ? करै छी। अरे तऽ अपना कुमार जाय रहि जन्म के जाता, करब जाउ। जल्दिए रहि जाता नहिते। नहि होइ छै तऽ बेटी सबके फितिया से करा ने। तू अपना हाँ? के बाप से बेटी सबके फितिया से करा ने। देबही से नहि हेतौ। बाप दोसर के बेटी के किछो नहि सोचै छही। दोसर बेटी भऽ गेल तऽ धोछिया कहि के निराशी भैया कटनी सैया कटनी। हाँ? तोरा मारल के मुँह में हेक दी, तोरा सास उठा के भात के कास में हेक दी। भाना न तऽ हम नहीं कहै छी। नियार के आयल हमरा कहई आ चुंगली मोसमतिया जे दूती तूती से काना ली हमरा बेटी के। 15 पुर के 16मा चालू भेल, तैयो दिन जमाना खराब छी तऽ सोचिते छी अखन हम जे बियाह शादी कऽ दिए। हमरा माथ पर घाइन होइए यही ने, जुआन बेटी भऽ गेल छै आ ई छुला छै ने कहै कि हमर देवर, देवर के मौगी भागि गेल छै। काना लिउ, काना लिउ। गेथिन तीनटा बेटी जनमैले छै, देखै छै ने उताने खुरी बौआइत रहै छै उड़ही रंडी सब। करा लीते ने ओकरे से, पितिये से करी। वो है, सुनो सुनो। हाँ चाचा, कहिए की? हौ, आब तऽ देखै छियै ओनाहु तऽ लड़कीके बाढ़ि बड़ होइ छै, दिन दुगुना राति चौगुना। आब कखनो कहियै जे सुर सार जे नहि लागबै, एगो दूगो तीन गो इएह देखे तऽ आओर समय बीत जेतै। से हम चाहै छियै जे अपना बेटी लेल तू सब जे छै से कनि देखतहक कतहु। कोनो अपन। अच्छा, अपना बच्चा के शादी उदी करे के विचार में हाँ, छा? कोनो गतैते में देखतहक लड़का सब बढ़िया होइते, कमौआ खटौआ होइते। अच्छा अच्छा। दैतियै तो ठीक, हम देखबै। एगो हमर दोस्त है, हम्म ओकर रिश्तेदार में बहुत बढ़िया जे है लड़का है, पढ़ल लिखल बढ़िया है। हम्म तो हम बात करबै। अरे कमाइ खटाइ छै? कमाई, इंजीनियरिंग करे है। अच्छा अच्छा। हाँ। तऽ ई तऽ बहुत महग पड़तै। अब बातचीत करबा, महग पड़तै तऽ कनि लऽ दऽ के तऽ होबे करे है जेना तेना। तऽ ओहिमे तोहो सब कनि एक रति पहल करीह। हाँ, रहबै, टेंशन नहीं है। आ जते जल्दी शादी ब्याह कऽ लेबह तऽ आओर अच्छा रहतऽ। जहाँ तक हेतै हम कोनो बातके कमी नहि रखबै, लेकिन कनि सजल सुपात्र होइ, ई नहि होइ जे मतलब काल्हि अच्छा, ठीक है, बात करबै। कनि हम दोकान जा रहल छी, पापा ठीक। कहल। भैया, गोर लगै छियौ। ओ घरमे टावर नहि रहै छै, कहा ने आह, बात केलहुँ हँ? की कहलकै भैया? हो, ठगाय के नहि चाहिए, एकटा बेटी यऽ। हँ, पाइ बेसी मांगै छै, मिला जुला के बतिया ने। हँ, लड़का देखऽमे केहन छै? घर दुआर ओ छोड़ा, पहिने ई कहा, जमीन जथा कते छै? 4 बीघा जमीन माथ पर पड़तै। भाय क्या छी? तीन भाय। सुना ने, अबै छै पाहुन अबै छौ तऽ हम सब बात कहै छियै आ ई रिश्ता फाइनल कऽ दहो। आ कहिया तक बियाह दानके मतलब टाइम निकालल जेतै से कह ने। ओ सब प्राणी बहरा रहै छै तऽ सुन ने, एही महीनामे कऽ दहो। हँ, एही महीनामे कऽ लेबै। हो, टेंशन किया लै छौ तो? बेटी हम जनमल छी तऽ हमरा टेंशन नहि छै। हम बुझै छी, मामा छौ, तोरो बहुते टेंशन छौ। आ पहिने चलि आहू से कहि दै छियौ, कियाकि सब किछु जोड़ै छी तऽ तोरे पड़तौ। पाहुनसँ नहि होइ छै ओते। ला, ठीक छै, पाहुनसँ फेर गप कऽ के कहबो। एही महीनामे फाइनल कऽ दहो। हँ, ठीक छै, ला, गोर लगै छी। देखिए, बियाहो शादीके समय होइ छै। आब एकरा कहै छी लगन उताहुल भेल जाइ छै। शनिचरी छै, अखने तऽ होलैए। एम्हर आ जे मामा फोन केने छलैए। की कहै छलै? मामाके कहने छलियै कि एगो लड़का होतो तऽ बतैहे। एते सुन्दर घर दुआर, एते सुन्दर घर दुआर, जे की कहियै। कहै छी 4 4 आनाके कोठावला घर छै, 4 बीघा जमीन माथ पर पड़तै, तीन भाइये छी। हँ, आ सब प्राणी बहरा रहै छै। कहै तीन भाइ छी, 4 बीघा जमीन माथ पर पड़तै आ सब प्राणी बाहर रहै छै। कहै छी जल्दीमे हमरा लड़की नीक भेटत तऽ हम कऽ लेब। हम फाइनल कऽ देलियै यऽ आ सब किछु ममे पर छोड़ि देलियै यऽ। पाइ कौड़ीके बाप अबै छै तऽ व्यवस्था करै लए कहै छियै, जल्दीसँ सब किछु भऽ जेतै। सुन ने, आब ककरो अङ्गना घर नहि जइहे, बुझले? लोकके शादी बियाह लागि जाइ छै तऽ बेटी चाटी घरसँ बाहर नहि जाइ छै। आ हरदी हरदी आ बेसन की कर से हाथ पैर सौंसे मुँह का। लड़काके तऽ गोर भुभुक्का छी। हँ, तऽ कनि कहै छै सीढ़ी चढ़ै छी कि नहि चढ़ै छी? बियाह दान होइ छै तऽ करबै तऽ कनि गोर नार लगबा। आँय, तोरा बियाह तऽ हम एहन करब ने जे गाँव जवारमे ककरो बेटीके नहि भेल होतै। ई नहि लोक बुझतै कि हमरा घर पर खर नहि छै। हमरा बेटीके बियाह तऽ तेहन होतै जे कहै छै लोकके घर भर देबै पूरी जिलेबी से। जा, घरमे जा। तोहर गीता रामायण खतम भऽ गेलौ कि आओर पाठ छूटि गेलौ? नहि छूटि? जे तऽ एकोटा बात गलती कहलियै वा? तोरा जखन देखी ने तऽ या तऽ तू गीता लऽ कऽ बैठै छी कि महाभारत वाला अथी उल्टाबऽ लगै छी। समझ गेल? तोरा एक ने एक सए दिन कहलियौ जे हमरा शादी बियाह नहि करैके नहि करैके। शादी बियाह नहि किया करबै गे? की मन में चलि जाइ छौ से ने बाज। की मन में चलि जाइ छौ? तोरा जान पर छियौ, जान पर छियौ तऽ मारि दे ठोर दबा। ये बेटी जान पर नहि रहै छै, समाज के माथ पर आ मोछ पर रहै छै। ककरो नीक नहि कहैत रहै छै, कतबो नीक से रहबै समाज के तैयो तऽ नीक काम छै कहत। दोसर के घर निहारनाइ आ दोसर के घर में दालि में नमक नमक अरे की बड़ी भेलै? के की देनाइ। भेलै? किया ई जे मर्जी खटखटायल होइ छै? छै। की है? हँ। की है? की की कहलियै जेना? भैया के भैया के ओहि दिन नहि कहलियै लड़का ला तऽ तीन चारि जगह देखलखिन तऽ एक जगह जेनाकि हमरा बतेला ने, सब किछु से परिपूर्ण छै। की तऽ छै? कमौआ कहलियै- खटौआ छै? कमौआ खटौआ की, सब किछु नीक छै। तीन भाइये छै, 4 बीघा जमीन माथ पर पड़ै छै, असगर 4 आना कोठाके घर छै। आँय, आ सब प्राणी बाहर रहै छै। कहै छै करबो करब, नीक लड़की भेटत एही महीनामे करब। कऽ लीती तऽ की भऽ गेलै? कैला के बियाह दान भेलाके बाद सालो भर बेटी रहै छै नैहरामे तऽ कोनो नहि हँसै छै। ई बात तऽ सही छै, लेकिन आ छौरी टपा टपा लोल बजबैया, बुझली? छौड़ी तऽ ठीक भऽ जेतौ। नीक लेकिन- जकाँ समझा दियौ, न तऽ हम तांडव करऽ लगबै, न तऽ हम दोसर में नहीं लागी। अच्छा, ठीक छै, हम बुझेबै। तऽ नहि बुझै छै, विवाह दान जे पहिल बेर होइ छै ने, सब साफे कहै छी, एखन हम बियाह नहि करबै। ओकरा होइ किया छै नहि जे हम करतै? नहि करब, लेकिन ओ तऽ करऽ तऽ पड़बे करै हमरा छै। अहाँके बियाह नहि भेल रहे? परिवारमे अहूँ तऽ मुँह खोलने होइए रही पड़ै की? कि हमहूँ मुँह खोलने रही गार्जियन के सामने आ से टपर टपर लोल बजबैया। तऽ किछु कहबो केलखुन हँ, लेनियो देनियो जे कते तक पड़तै, एगो आँख पेट होइ छै ने। लेनी देनी हमरा कहलखिन हँ, भैया जतऽ तक होतौ हमहूँ हेल्प करबौ। आ कहिने मनमे ओ कहै छै खाली लड़की हमरा नीक चाही, हमरा लेनी देनी नहि चाही, जे अहाँके मन होइ से दऽ देब। कह तऽ तहन हुनका एहिठाम हमहूँ एक दिन जाइ छियै, फैल से बतिया लेब। ये तऽ पहिले अकरा से ने पुछियौ की करतै नहि अरे करतै। ओकरा से की पुछियौ? हमर अहाँके बियाह ओ यऽ। हमर दादा दादी छियै, हाँ? दादा हाँ, तऽ छियै। पुछियौ ने बजा। हैं? एहिना बच्चा बजै ये छै, तऽ पुछियौ एहिना ने बजा के। ए केम्हर गेलियै? हमारा तऽ हमारा घर से निकल। की भेल? अगे तू लबर लबर किया बजै छै? से पहिने तोरा से जेठ ककरो विवाह दान भेलै हैं गाँव कि नहि? तोहर संगी साथीके भेलै हैं कि नहि? कहाँ माय बाप लग कहै छै जे हम नहि करब तऽ हम एना करब तऽ हम एनाही रहब? ककरो माय देखियै बाप ने कोनो कहै छै। गलती करतै भाषा देतौ तोरा? हाँ जे हम भसबै तऽ कहाँ कहै छियै जे भसा रहल छी। अखनी की जरूरी छै एते जल्दी बियाह करैके? 2 साल 3 साल रुकि बियाह सकै दान भेला के बाद साल 2 साल तू एतऽ रहबे ने बेटी, कोई नहीं हंसतै। अच्छा। हमर हमर जमाय एतै जेतै आरो हमरा नीक लागत, हम ककरो किछु बाजै के मुँह रहतै? आ लेकिन अखन तऽ कहिनो सियान होइ छै बेटी, बियाह भेला सब के देख बाद जे तोरा लग हम साल आ 2 साल रहबो तऽ लोक नहि हंसतै दोसर से, जतऽ को दबी ततऽ किया नहि रहबो? एकटा बात कहलियै एकटा वा बात कहै छी। एकटा बात बात के कहलियै। सुनी माय बाप, बात बुझी। अरे बड़ो तकै में समय लगै छै। आ नीक हर बार मिलै छै समय पर। हाँ आ जे तऽ व्यवस्था नीक नहि भैया हमरा माथा तू सब नहि खराब कर, जे दुनू के मन होइ छै ने से कर। हाँ। हाँ, हमरा से दिमाग अपन राजी रह। हाँ तऽ जे कहबो कतौ से तोरा- करऽ पड़तौ, ज्यादा टुक टुक टांग नहीं आ रही है। तोरा कतौ भसिया देबो हम। सुनू ना। कतौ? हाँ इम्हर आउ। हाँ। कहलियै कि किछु पाइ कौड़ीके व्यवस्था कऽ लियौ, भैयासँ गप करै छी कि भैया कते व्यवस्था करती। हाँ। तऽ एहि हिसाबसँ कऽ के आ ई महीनाके लास्ट लास्ट तक हाँ 10-12 दिन बचले छै। देखियौ ने, पटि जेतै ताहिके बादे ने किछो। ठीक है। बचले छै। ठीक छै, ठीक हाँ, छै। जाउ। तऽ हमहूँ एक दिन घर से देखै बाहर छियै। नहीं निकलिए छौड़ी, कहि दै छियौ आब। आ बुझ ले कि दिन ठेकाइए गेलौ तोहर। कहि गेलियै अंगना पैस कऽ कहै लए तऽ लड़ाइ करऽ लगलै। सुनू ने यौ। हाँ कहू, की बोलै? कतऽ जाइ छी झूमैत झामैत? ए जाइ छी मंदिर में, आब कीर्तन भजन के टाइम भए गेलै ने, जाइ छी कनि घूमे ला मंदिर। ओ तऽ सब दिन इएह देश भेष राखबै? एकोटा एहन भऽ गेलहुँ, बूढ़ भऽ गेलहुँ आ चुसनी लऽ कऽ झूमै छी, वाह। चुसनी लेके घूमे छी? बूढ़ भए गेलै अखनी तऽ तऽ ठीक छै, नहि हमर एहिमे दाँतो दूध नहि लऽ कऽ निकल घुमै छी छै। तऽ धिया पुता हेतै तऽ जकरा देखबै तकरा पिए नहि देबै। सुन ने, एगो बात कहै छी, ई ललिया नहि अछि? हाँ। अगर तऽ बेटी सनिचरी जवान भऽ गेल छै। हाँ। नहि हम्म। आ हमरा दियोरके देखै छियै, जखना बौआके जे बियाह भेलै तऽ कनिया देखलियै ओकर कए दिन रहलै, भागि गेलै। हाँ, ओ तऽ आँय? भाग गेलै, हमरो रहलै संगे। नहि। हाँ। नहि ओ दौती लड़का कहा गेलै आ से जे कहै लए गेलियै हन कि जे ओकरो बेटीके बियाह भऽ जेतै आ हमरो दियोरके भऽ जेतै तऽ अपन घर बैस जेतै। नहि, से से कहि बात कऽ। से बात आँय? छै। आब से रिश्ता जा कऽ कहलियै हन कि जे एना एना लाली चाची अइ, से कनि अपना शनिचरीसँ हमरा जखना बौआके बियाह कऽ लेत, ताहि खातिर जे लड़ल आ बौआ से की कहू, हमही चलि एली हन जानका अङ्गनामे कतेक जबद बनी। आब तऽ छोड़ो, हटाओ जे भए गेल। आब ओकर घर में जाके तो मार नहीं कर जाए, ओकर वएह बेटी छै। ने, से अब पहिले नहीं देले कहू। तऽ छोड़ो ना, दोसर लड़की की मिल कहै, जेतै। आइ तक एते दिन भऽ गेलै लेकिन घर नहि बान्हल भेलै, लेकिन ओ कहि रहल छै कि जे हम 2 कट्ठा बेच कऽ कतहु खड़का लेब आ बेटीके नीक घर बर करब। तऽ हमर हाँ, दियोर ठीक की छै। खराब है देखैमे? ठीक छै, अहाँ देखियौ, ओ नहि दै छै ने, लड़का वएह छै तऽ ने। लड़कियो ढेरी मिलतै वएह दोसर। ने, से तऽ मिलबे करतै, लेकिन छै। आदमी के नजर पर जे रहै छै से लोक कहै छै। आ ठीक छै, कहि देलियै ने, नहि देलो ना। नहि। देखब दोसर जगह, हमहूँ देख लेब अगर कतहु हमहूँ मिल कनि जेतै। देखबै हाँ, बौआ, हाँ, हेतै तऽ कनि करा हाँ। देबै। की? कहलियौ की उदास केले छी? की भेलो? उदास कथी ले रहबै? हम बुझि गेलियो, काल्हि खुना नहि भेट केलियो तोरा से इहे दुआरे ने। चल, आइयो खुश कऽ दै छी, कोई दिक्कत नहीं। सुन सुन, उ सब छोड़ ने यार। कहलियौ देखी, तू तऽ हमरा से बियाह केलही ने, हम तोहर घरवाली छी। हमर माय बाप तऽ हाथ धो कऽ हमरा पीछा पड़ल छै बियाह करै लए दोसर, लेकिन हम तोहर पत्नी छी, तोरे रह चाहै छी, हम केकरो आओर के पत्नी नहि बनऽ चाहै छी। तू अपन हमरा लऽ चल, तू हमरा लऽ चल, चाहे तू जाहि हालत में रखबी, जहाँ भी रखबी ना, हम तोरा साथे खुश रहबू। अरे पागल छी? तोहर दिमाग वहाँ खराब भऽ गेल की? हम तो तोरा लऽ के कतऽ जइयो? कतऽ हम ढोने फिरियो तोरा उठा के? हमरा तो ढोने फिरबी? आ कोन बियाह, कैसन बियाह, केहन पत्नी, केहन पति? केहन पत्नी केहन पति? तू जे मांग में सिंदूर डाली से भूल गेली? आँय? मांग में तू जे सिंदूर? हमरा पत्नी बनेली से भूल गेली? अरे ओ तो आम बात है, सेनू लऽ के कोनो छोरी के मांग में भरि दै छै, बस ओकरा साथ यूज कऽ लै छै आ छोड़ि दै छै। ई तऽ आम बात है। कथी तू सिंदूर के बुझै छी? कभी ना देख। तोरे सन सन इंसान ना आइ काल्हि सिंदूर के मजाक बना कर रख देलके। तोरा तू की जाना गेली एक चुटकी सिंदूर के कीमत जो में कते ताकत छै। अरे कुमार लड़का एक लड़की ना कुमारे में माँ बन जाइ छै, बाप बन जाइ छै, फिर भी दुनिया ओकरा वैल्यू नहीं करे छै। लेकिन जब ओकरा मांग में अगर उहे एक चुटकी सिंदूर पड़ जाइ छै ना तो पूरा समाज ओकरा एक्सेप्ट करे छै और देख, ओकरा कॉलर बहू और छोड़, पत्नी माने छै। कॉलर छोड़। लेकिन कमी ना तोरा वजह से हमर इज्जत खराब भेलै, इज्जत खराब भेलै, हमर जिंदगी इज्जत हमरे चलते खराब भेल, हमरे चलते तोरा इज्जत खराब भेल। तोरा मर्जी से जे भी कुछ केलियो हन, बुझली ने? कमीना तोरा अगर खेले के हमरा जिंदगी के साथ तो तू हमरा पहले बतेती रहे ना जो हमारी धंधा छी, हमारी पैसा छी, जे लड़की हाँ सबके हमर जिंदगी धंधा तबाह है करै छी। आ तोरा सन सन 10 गो लड़की के मांग में सिंदूर भरि देन छियै, बुझली? आ बियाह के नाटक कऽ के सब कुछ ओकरा साथ कऽ लेन छियै। अच्छा, लेकिन कमीना एक बात कान खोल के सुन ले, औरत के अभिश्राप तोरा एहन का लगतो ना हे। जिंदगी में तो कभी उठ नहीं तोरा पइबही। कहै से कुछो नहीं समझ होय वाला गेली? है, बुझली आ ने? तोरा की बुझाइ छौ हमे ना तोरा छोड़ देबो? कथी करबी? हम जाइ छौ थाना पर, ए, केस करबो। थाना पर जाके तू कथी करबी? थाना पर जाके तू कथी करबी? कथी करबो? हाँ। तोरा पर केस करबो, तोरा बाप पर केस करबो, समाज में पंचायती बैठेबो और ई सब बात के हम ना खुलासा क के हम अपना माय बाप के सुनेबो, समझ गेलही? और ई तू मत भूलिए कियाकि तू हमरा साथे हर कर्म कयने छी अभी तक ना, रिपोर्ट में भी बस सिर्फ और सिर्फ तोरे ब्लड दौड़तो, केकरो और की नहीं एते, कियाकि तोरा सिवा ना हम कोनो लड़का के पास अभी तक संपर्क में नहीं गेलिए। अच्छा सुन ना, तो खामो खाम गुस्सा गेल ही करी, हम तोरा से एहिना मजाक करै छलियै। थाना पुलिस जाय तर कोन जोड़ी है? हमरा जेल भऽ जेतै, फांसी भऽ जेतै। ओनाहितो देखै छी लड़की झूठो फूस के फंसा दे तऽ फांसी भऽ जाइ लड़का के, ताहि दुआरे।